मधुबनीमे तऽ बस स्टैंड छै ने, शौचालय छै ने, पानि छै ने, आ कहलासँ हैत यौ? की मुद्दा पर? जेना गर्मी छै, कतेकके कल बन्द भऽ गेलै। आँय देखियौ गो, गाम गाम कल बन्द छै, ओहिपर नेता विचार केलकै कहियो? रे बा रे, नहीं तुम्हारे पास शौचालय है, नहीं स्कूल है। 56 करोड़ रुपैआ मधुबनी से जाइए आन स्टेट। किया जायत, किया जायत? कोनो हमरा सब लग जमीन नहि, हमरा सब लग की नहि। नेता चाहते तो कॉलेज बना देते, तऽ किया देते एहिठामका पाइ आन देश यौ? बात हम कहै छी, हुनकर पापा बनलखिन तीन बेर, ओ अपने बनला दू बेर। मधुबनी बात की कला कि हमरा एको आदमी जो एकोटा स्कूलमे फीता कटला है, एकोटा स्कूल बनेला है, एकोटा कॉलेज बनेला है, एकटा शौचालय कहै छै ने मधुबनीमे जे पेशाब कतऽ करब? हँ, एकटा तऽ बस स्टैंड कहै छै ने मधुबनीमे जे कतऽ बस स्टैंड बनल? बचै लए तऽ हमहूँ गैत लेबै। अहाँ सब हमरा वोट दिअ, दिना मेयरमे नहि कहलियै, हम सब किछु कऽ देब। गचै लए नेता अहिना गचत। लोकसभा चुनाव भऽ रहल छै, विभिन्न तरह के नेता सब आबै छै, बड़का बड़का वादा करै छै। अभी गर्मी के मौसम छै, देखै छियै पानि के कते अकाल पड़ि रहल छै मधुबनी जिला मे। तब विभिन्न नेता के देखैत अहाँ की अपन विचार प्रकट करब? देखियौ, हम अहाँके पहिलहो कहने है ई सब बात। दिल्लीसँ नेता जहन, एखन इलेक्शन छै ने, 20 दिन देखबै सब दिल्लीसँ निकलत, आ जहन जीत जाइ छै तऽ एसी रूममे जा कऽ सुतै छै। हम अहाँ जे जनता छी से बुड़बक छी। एते रौद छै, रौदमे एखन देखबै नेता सब बाप बाप कऽ कऽ स्कॉर्पियोसँ गाँव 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 जाइ छै। किए? कहुना हम जीती, हम जीती। हम अहाँके चैनल द्वारा 6 महीना पहिलो चिचिएलहुँ, नहि रोड अइ कतहु नहि। एखन जेना गर्मी छै, कतेकके कल बन्द भऽ गेलै। आँय देखियौ गो, गाम गाम कल बन्द छै, ओहिपर नेता विचार केलकै कहियो? कहियो विचार नहि करत एहिपर। हम अहाँ सोचि कऽ एहिबेर वोट गिराउ, ककरा वोट देबै। सब कहै छै जे ठीक छै, ओकरा नहि ओकरा दियौ। किया दियौ हम वोट? वोट दऽ कऽ हमरा एकटा अनुमान बतायब ने जे एकरा दियौ, किया दियौ? हमरा क्वेश्चन जे ई नेता हमरा ई चीज देलक मधुबनी बाते आ झंझारपुर बाते, के की देलियै? आँय, की देलखिन? आइ मंडल जी जीतल छथिन झंझारपुर से, की देलखिन? दूटा तऽ होइ छै, झंझारपुर मे एम्स हम बनवा देलियै। की, कतऽ देखलियै आँखिसँ? बाजल मतलब नड्डा के सामने मे आब अहाँके पत्रकार द्वारा हमहूँ हुनका कहै छियनि, कतऽ बनबेलियै से हमरा सबके देखबाउ जनताके। कहि देलियै तऽ चने जनता है सुनत। कि झंझारपुर लोकसभा क्षेत्र मे रामप्रीत मंडल विकास केने छथिन? कतऽ केलखिन विकास से? अहूँ सब पत्रकार छी, अहाँ सब देखलियै कतौ विकास? लाइन बिछा देलियै अहाँ। कतऽ रेलवे लाइन बिछेलखिन? लोकी मे। आ बाबा, लोकीमे ओ बिछेलखिन कि सरकार बिछेलकै? देखलियै अहाँ आँखिसँ? एकटा मधुबनीमे तऽ बस स्टैंड छै ने, शौचालय छै ने, पानि छै ने, आ कहलासँ हैत यौ? की मुद्दा पर वोट देबै? कोनो मुद्दा पर वोट नहि देबै। नहि? नहि। अच्छा, मंगरौनी के रोड के अगर बात कयल जाय तऽ सबसे खराब अगर स्थिति छै, मंगरौनी रोड के छै। ओ सब दिन रहतै, विधायक सब नहि देखतै। कहैत कहैत मरि जेबै, तैयो नहि देखतै। सांसद जीतबै, मंगरौनी एला या घुमै फिरै लए, वोट मानै लए? कहियो मुँह, आ एकटा बात कहू, दूटा सांसद छथि मधुबनी आ मंगरौनीके, कते आदमी मुँह देखने छी? एते दूर पत्रकार छी अहाँ सब, छोड़ि कऽ ई जनतासँ पुछियौ तऽ देखने छनि मुँह? कोनो नेताके मुँह देखने छनि? हँ, ई 18 दिन मुँह देखबै दिल्लीमे सँ। कतऽ छियै यौ फूल बाबू? कनि निकलियौ, हम आयल छियै। एखन हुनकर मौका छनि, एथिन, लेकिन हमरो सबके इएह मौकामे ने सब किछु करैके। तऽ की बुझाइ छै, पुराना सांसद छलखिन, ओ फेर उम्मीदवार छथिन, तऽ जीतथिन? देखियौ, उम्मीदवार तऽ छथिन, लेकिन लहर जे छै से बुझलियै नहि बुझलियै, जनताके माथामे मेनिया घुसि जाइ छै। जनता ई नहि देखै छै जे हमरा काज नहि भेलै। रे बा रे, नहीं तुम्हारे पास शौचालय है, नहीं स्कूल है। 56 करोड़ रुपैआ मधुबनी से जाइए आन स्टेट। किया जायत, किया जायत? कोनो हमरा सब लग जमीन नहि, हमरा सब लग की नहि। नेता चाहते तो कॉलेज बना देते, तऽ किया देते एहिठामका पाइ आन देश यौ? दिल्ली जाइए, बम्बई जाइए, पूना जाइए, पाइ हमर सबके बाल बच्चा पढ़ै लए। आ गार्जियन सबके तऽ ओकरे ओतबे फुर्सत नहि छै जे ओकरा पाछा लगतै लगतै। गार्जियन कमेतै तहन बाल बच्चाके देखतै। आ वएह चीज जे आइ मधुबनीमे खुजि जेतै तऽ गार्जियनके नजरिमे रहतै, तेहन कहतै हमर बच्चा विवाह कऽ लेलक। बा, केना नहि करतै विवाह? सांसद आदमी जे नाम छै केंद्रीय विद्यालय के मान आइ दिन मधुबनी में उठै छै। कहियो नहि हैत। के बने? सांसद जी बना देला। आप बना देथिन। कहिया बनेतै? एहि बेर जीत झूठे एहि जीत जायब तहन फेर जीत कऽ होटल में सुतब, अहाँके बनायब? वादा करै छै, एहि बेर वादा जीतलाक बाद करै लए विकास तऽ करबै। वादा करै लए तऽ नेता अहिना बड़का बड़का वादा कऽ कऽ गेल, की देलक यौ? एकटा बात हम कहै छी, हुनकर पापा बनलखिन 3 बेर, ओ अपने बनला 2 बेर। मधुबनी बात की केला जे हमरा एको आदमी जो एकोटा स्कूलमे फीता कटला, एकोटा स्कूल बनेला, एकोटा कॉलेज बनेला, एकटा शौचालय कहै छै ने मधुबनीमे जे पेशाब कतऽ करब? हँ, एकटा तऽ बस स्टैंड कहै छै ने मधुबनीमे जे कतऽ बस स्टैंड बनल? गछै लए तऽ हमहूँ गछि लेबै। अहाँ सब हमरा वोट दिअ, दिना मेयरमे नहि कहलियै हम सब किछु कऽ देब। गछै लए नेता अहिना गछत, तैँ कहै छी सोचि कऽ वोट गिराउ। जनता के की संदेश देना है? जनता के संदेश देबनि जे वोट गिराउ सोचि कऽ। हाँ। कि मधुबनी में कोनो नया कैंडिडेट के जरूरी छै? सांसद उम्मीदवार कोनो नया चेहरा चाही छै मधुबनी? सब चाहै छै कि हमही चाहबै। अच्छा, अहाँ जे बसपा के सब उम्मीदवार चाहै छथिन। सब चाहै छै नया चेहरा। झंझारोपुर में सब सौंसे तो सांसद झंझारपुर मधुबनी सौंसे। रामप्रीत मंडल साह नाम छै, 4 लाख 5 छी और अखिलेश यादव के 5 लाख पार छी। से तऽ 14 लाख के हमहूँ सब जहन जे आइ नॉमिनेशन होइए नेता सब करतै ने, कहतै हम 20 लाख से जीत गेलहुँ। आ जहन बैग खुजै छै ने तहन पता चलै छै नेताके। ओही नेता जे मजबूत रहै छै से हार्ट अटैक से नहि मरै छै, कते नेता मरि गेल।